हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ प्याजके रायता बनबऽवला छी। बहुत टेस्टी लागत आओर सब किछुके सङ्गे अहाँ खा सकै छी। आओर बनेनाइ तऽ बहुत आसान छै हे आ खाइयोमे बहुत नीक लागैवला अइ। तऽ चलू सबसँ पहिले जे छै से हम रायता बनेनाइ देखबै छी जे रायता कते आसानीसँ कतेक जल्दी बनि जाइ छै। आ प्याजके रायता से बनऽवला छै। अहाँ खीराके रायता तऽ निश्चिते खेने हैब, प्याजके रायता खा कऽ देखियौ। तऽ ई जे छै से एक कटोरी दही लेलियै, तऽ दही लगभग जे छै 400 ग्राम छै। तऽ अपनेके जे हिसाबसँ जे छै से क्वान्टिटी बढ़ा घटा सकै छी, कोनो बात नहि छै। हम कटोरीमे लऽ कऽ देखा रहल छी। आ एहिमे जे छै से कनिए लगभग आधा कप पानि दऽ दै छियै। दही जे बेसी पातर हुए, जेनाकि घरमे दही बनबै छियै तऽ ओ जे बेसी पातर होइ छै, दहीके पानि सब रहै छै, तऽ ओहिमे जे छै से अहाँ बाहरसँ दोसर पानि अहाँ नहि देबै। बिल्कुल एकटा जे छै से गाढ़ा घोल घोल बनबैके रहै छै दहीके। तऽ हम एकरा जे छै से विस्कीसँ फेँट लै छी ताकि एहिसँ जे छै से लम्स फ्री भऽ जाइ छै, ताहि दुआरे। नहि तऽ अहाँ हाथोसँ जे छै से फेँट सकै छी यदि विस्की एवेलेबल नहि हुए तऽ। तऽ एकरा ई देखै छी भऽ गेलैए, लम्स फ्री भऽ गेलैए, बिल्कुल फेँटा गेलैए दही। आब देखियौ जे आब जे छै से हम चम्मचसँ देखा रहल छी जे केना कऽ कऽ फेटेलैए, कतेक पातर रखबाक छै। बिल्कुल एही तरीकासँ छै से दही बना कऽ तैयार कऽ लेब। आओर तकर बाद जे छै से एहिमे हम प्याज दै छी, किएक तऽ हमरा प्याजके रायता बनबऽके छै। हम एकटा जे छै से नमहर साइजके प्याजके बारीकमे काटि लेलहुँ यऽ। ओना दही आओर प्याज जे छै से क्वान्टिटी अपनेके हिसाबसँ बढ़ा घटा सकै छी, जतेक आदमी हैब घरमे खेनिहार तऽ ओहिके हिसाबसँ छै से बढ़ा घटा सकै छी। मिरचाइ जे छै से हम 3टा देलहुँ हँ काटि कऽ बारीकमे। अपनेके जे छै से मिरचाइयो क्वान्टिटी अपना हिसाबसँ जे छै से राखि सकै छी कम बेसी कऽ कऽ। नमक जे छै से स्वादके हिसाबसँ दऽ दियौ। आओर बस भऽ गेल यऽ। एहिमे जे छै से एगो काली मिर्च पाउडर दऽ दै छियै आधा चम्मच। मरीचके जे पाउडर आबै छै तऽ ई मरीचके पाउडर छियै। आब जे छै से एहिमे चाट मसाला जे छै से हम दऽ दै छियै। तऽ ई जे छै से चाट मसाला अहाँ मार्केटमे जे किराना दोकानमे लैत हैब ताहिमे एवेलेबल रहै छै, तऽ अहाँ ई लऽ सकै छी। यदि चाट मसाला एवेलेबल नहि हुए तखन जे छै से अहाँ जलजीरा जे आबै छै पाउडर, जलजीरा पाउडर, तऽ अहाँ ओहो आधा चम्मच दऽ सकै छी। दुनूमे कोनो चीज दऽ सकै छी। एकरा जे छै से मिक्स कऽ दै छियै आओर तकर बाद जे छै से ई बनि कऽ तैयार भऽ गेल। आब जे छै से एहिमे एकटा छौंका लगबैके छै। एहिमे जे छौंकासँ बहुत टेस्टी बनऽवला अइ। चलू एकटा छौंका लगबैके लेल हम करछुल चढ़बै छी। आओर एहिमे जे छै से हम सरसोके तेल यूज करै छियै। तऽ एहि छौंकामे जे छै ने रायतावला छौंकामे, ताहिमे जे छै से सरसोएके तेल यूज करब तऽ बहुत बढ़िआँ टेस्ट होइ छै। आब जे छै से लगभग 2 चम्मच हम सरसोके तेल दऽ देलियै। एहिमे जीरा दऽ दै छियै। जीर जे होइ छै, ई जीर जखन चटकि जायत, कनि ब्राउन भऽ जेतै, तकर बाद जे छै से एहिमे हम सरसो दऽ रहल छी आधा चम्मच। एहिमे जे छै से सूखल 2 गो मिरचाइ सेहो, मिरचाइ सेहो दऽ दै छियै। तऽ ई ऑप्शनल छै, अपनेके नहि देबऽ चाहब तऽ मिरचाइ अहाँ स्किप कऽ सकै छी। 2 चुटकी जे छै से हींग दऽ दै छियै। हींगसँ बहुत बढ़िआँ फ्लेवर आबै छै छौंकामे, तऽ हींग जरूर देब। आओर 5 से 7 जे छै से करी पत्ता दऽ दै छियै। तऽ इहो देनाइ रहै छै, बहुत बढ़िआँ एहिसँ फ्लेवर आबै छै। तऽ ई छौंका जे छै से लगभग तैयार भऽ गेल अइ। आब जे छै से गैसके बन्द कऽ दै छियै। चलै छी हम ओहिठाम छौंका लगबै लए। तऽ देखियौ, एहिपर जे छै से छौंका लगा दियौ गरम गरम आओर तकर बाद जे छै से सबके मिक्स कऽ दै छियै। ई यदि वीडियो अपनेके नीक लागए, पसन्द हुए, तऽ मैथिली चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब आओर लाइक सेहो कऽ देबै, ताकि हमरा एते समझमे आबय, बुझऽ आबय जे अपने सबके पसन्द आबि रहल यऽ। तऽ एहि तरीकासँ छै से वीडियो बना कऽ अपने सबके दैत रहब। देखियौ कतेक नीक लागै छै। अहाँ रोटीके सङ्गे, चावलके सङ्गे अहाँ खा सकै छी रायता। बहुत नीक लागऽवला अइ।